की बात छै, की बात छै? हैया है। हैं? बात कहियो, कहियो सब। ऐ। के बात कहला हन, कहियो। क्या सुन रहा हूँ मैं यहाँ पर? इहे दुनू, इहे दुनू काहे दुख दुख दे दे रहा है? हाँ। पहुनमा अइली है हमरा सब लग त इज्जत से रहू आ इज्जत से बात करू। एना नै होय कि बेइज्जती क के एतऽ से भगाओ। इज्जत से, इज्जत से केहन बात करबे, आइ पता चल जाता अहाँ दुनू गोटा के। ये ये यहाँ केहन छिला जी लगिया। हाँ, सास पर हाथ उठबै छै। ये लगिया तो सास पर हाथ उठा। के कहल के आज से देखिए कपार फूटल। मारे अइली है। गिर गेलै बुढ़िया, गिर गेलै बुढ़िया, हमरा नहि था चली है। ये ये मान की बताबू हे काकी के, देखियो कपार से फोड़ के, मुंह से खून बहा के आ मार के बुझियो फेंक देने छलै जंगल में। उ तो कोई बात नहीं, हम आबि गेली ना, बढ़िया केली जे हमरा बचा लेली। आइ गे रे, माय। ओकरा मालूम नहीं छै कि हम कतेक बड़का क्रिमिनल छियै। अरे क्रिमिनल दमाद छै ओकर, क्रिमिनल दमाद। अरे क्रिमिनल छियै त अपना घर ला, ना कि हमरा घर ला। नहीं, अहाँ चुप रहू। ज्यादा बोलिएगा, ज्यादा बोलिएगा। ये छटकी। हैं? मार देंगे। मारबो तोरा एक फटके, कोनो होश नहीं रहतो। चुप रहो, चुप रहो। हाथ। बेसी मुंह नहीं चलाओ। अभी तो हाथे बेसी उठो। थप्पड़ लगे छै। बेटी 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 लेखा नहीं रहल को। ए, डर हो रहा है, डर हो रहा है, हैं? डर हो रहा है। धोछिया। पता नहीं है हम कितना बड़ा आदमी है। यहाँ से अभी उठवा देंगे चाहेंगे तो। छाड़ा मार दबा सुने। तो से लग हमर से त यार है गे के चाल देखियो, हम किछि आउ हर मतार के त दुख रहे छै तब हम किछि आउ गे त हमर सब सत बढ़ती छे, अपना सास के मारै छी। हां, तू सास के तू सत बढ़ती। के मतार जी का मारे छी सास के, तोरा जी का। एते हाल लगा है लग बजा के ओहे दिन सास शिकायत कहल को तोरा। ए, ए, क्या करिएगा? फैल जाइएगा। हैं? फैलिएगा। मार दो। ए, के? ए, नहीं, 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 छोड़ूंगा। ये सब पकड़ूंगा। हैं? हैं? का- हमर सास के दुख दे वाला हैं? ओकरा छोड़बै नहीं। बहुत दिन से हम देख रहल छियै ओकरा। माय my, tension नहीं लो। ए, की की बात, की बात? हैं? हमरो सेवा होतै ना तब अहाँ के चैला छोड़ा ए थो चैला काहे अब ई सब पागल भ गेलै त हो ओकरा लागल पागल अहाँ पागल? हमर सासू माँ के मारे वाला आयो हैं? हमर सासू माँ के मारे वाला ई तो सुकून मनाओ। ए, मुंह बंद रखिए, मुंह बंद। नहीं लड़ू। की बात सुनबै ना, की बात सुनबै अहाँ के? हिनका हम कतेक दिन से कह रहल छी कि हमरा घर पर चलो तो हमरा घर पर चलो। तू हैं? दुख केना बुढ़िया? कहले तू। आब अहें कहियो, केना अहाँके साउस रहत तब तऽ अहें सोचबै आब। हम तऽ सोचि रहल छी अगर एहि कतेक दिन घर से में अहाँके साउस रहत तऽ बुझियौ कहियो मारल जायत। मारल जेतै। हाँ। जहिया मारल जेतै तहिया दुनू टा के नहि उड़ा देलियै तऽ फेर कहब। अरे कुछो कऽ रे दियौ। बौआ, आब छोड़ दही। हम my God, तू नहीं रह, आब चल हमरा। नहि देखियौ तऽ कपार फोड़ि देलकै। एते हिम्मत हमरा सबके? हमरा सब हाँ तऽ मोन है। हमर बात सुनो, सुकुन हम मनाओ। नहीं रहबै घर में। आ काकी, जा बेटिया जमा लग रह आ जते जमीन जथाइया सब बेटी जमा के नाम से कऽ दियौ, ओते बढ़िया जकाँ रहब जिंदगी। सही बात, सबटा जमीन जाता हम बेटी दमाद के नामे कह देबै, एहि नरक से हमरा छुटकारा मिल जायत। ये छोटकी। हाँ, ये बड़की। एने आ। कहली कि बुढ़िया सबटा अपन जमीन जथा बेटी के नाम कर रहल आ दामाद के नाम कर रहल है। ताहि दुआरे अपना सबके चाल बदले पड़त। हाँ, बहुत अच्छा से चाल बदले पड़त। ए, चाल बदलला से कोनो काम नहीं है। अब सोचे एगो झाल ल लिया, एगो मृदंग ल लिया आ कटोरा ल के आ रोड पर जाकर भीख मांगैत रहू बजा बजा। नहीं नहीं, चुना लाल एहन नहीं करथिन, कनी हिनही उपाय कर। भाग। कहली चुनालाल बौआ, अगर हमर सास जे जमीन जथा बेटी जमा के नाम कऽ देते तऽ हम सब रोड पर आबि। अरे की करते बेचारी? आँय, अहाँ सब नीक जकाँ ओकरा पतपाले नहीं करबै, खाना पीना खाय ला देबे नहीं करबै, ओकरा बेचारी के मारबै पिटबै तऽ उ बेचारी की करतै? आँय, बेटी जमा नंग जेतै तऽ बेटी जमा नंग खाली हाथे ओतऽ खेतै। कहलहुँ कि अहीं कोनो उपाय करियौ, अहाँ कुछो करबै तऽ हमर सास मान जेतै। मान जेथिन, गाय छथिन। अब कोनो माने वाला कोनो बात नहीं छै। अरे मनबै के या तऽ यहाँ अपने जाके प्यार पकड़ लियौ। चलू जल्दी। कहाँ नहीं जेथिन? नहीं। माय, कहाँ जेथिन? कहाँ जेतै? कहाँ जेथिन? हमरा ओहिठिन जेतै, हमरा ओहिठिना। माय कहलियै कहाँ जाय? कि लड़ाई झगड़ा केकरा घर में नहीं होइए, कतऽ जब जाय? में पुतहु में तऽ लोग घर छोड़ के चल जाता है। जाय। अरे अहाँ सन के पुतहु, अहाँ सन के नहीं रहे के यहाँ घर में, अहाँ हे कहिया माय, मारि देब के हिनकर गोर पकड़ै गोर पकड़ै छियनि, छियनि। काम माय। नहि करत। माय, पुतहु छियनि, माफ कर देथिन। अगर ई चल जेथिन तऽ हमरा सबके नहीं नीक लागत, घर नहीं नीक लागत। नहीं नीक लागत। आ जखन मारि के फेंक देलियै तखन तखन नीक लागै छै। कहली अहाँ तऽ एहि घर के पाहुन छियै, तऽ हम साँझ में मीट बनवा दै छियै। अखन दालि भात पापड़ तिलौरी बना के अहाँ के खुआ दै छी, अपन दाइ के लऽ के अहाँ चलि प्यार जाउ। से बजै छी ना, जाउ ओनी। इहे धोची हमरा सिखबै छल, हम छोट छी। इहे हमरा सिखबै छल जे सास के हम जेना जेना कहबै ना तेना तेना हम जेना तेना मारलिया पिटलिया ना। हम तऽ बेअकला छी। ए, बेअकला छी। यो ने घचिया, तोरा नहि बुझि आबैया। केहन छी गिरगिट जेना, रंग बदलै छी अहाँ सब? हैं, तुरंते में जे से तुरंते मार के फेंक देलियै, तुरंते रंग कुछो नहीं पूछी, चल मैं कपड़ा लगा। माय के हम बड़ प्यार छली, बाहर के आंसू बहा रहल है। कुछ नहीं सुनबाक छै, सीधा चलो, हमरा एहिठाम रहै के छै। पाहुन, अहाँके सरोजनी छी हम, बड़की अरे माँ, सरोजनी छी। बुझाइ ताहि छै। दुआरे अहाँ एहन काज नहि करू, हमर सासू माँ के अहाँ नहि दाइ, हैं, हम छोटकी भौजाई छी, ओकरा इशारा पर हम नचै छली। छी तऽ बड़की छी छोटकी भौजाई, मगर केन करनी कैलियै? आब हम माय के एते देखू, अरे एके शर्त पर काकी एतऽ रहत। कोन शर्त बौआ? काकी के कोनो तरह के दुख नहि देबै। हाँ हाँ, कोनो खाना तरह के पीना दुख में नहि कोनो तरह के देबै। तकलीफ हम नहि अपन होय। सास के मखान के खीर बना के देबै, फट, साबूदाना के फट। खीर बना के देबै। कथी लए बड़ाइ करै छी? आ 2 गिलास के दूध बड़ाइ नहि करै छै, जेहे खबै सेहे हम सास के देबै खाय ला। ई भेलै ने एगो कैदा वाला बात। हाँ, जेहे अरे जेहे खइयौ, नूने रोटी खाइ छियै। हाँ, ओहे लेकिन में से नूने रोटी में काटि से कऽ माइयो लेकिन के आब हम अपन सास के दुख नहि देबै, सास ओ के बेचारी बड्ड हम कहाँ मानब। कहैया अहाँके खुआ मलिदा हमरा बना के देबै। का कहै छी कि हमरा नीके निकुत खाय ला दे? अरे दूगो सुखल रोटी खा के अरे कोनो माँ, कोना में पड़ल कथी रह। ला आंसू बहाबै छथिन? नहि बहाथिन, आब हिनकर पुतहु सुधरि कथी ला गेल। आंसू बहाबी? दुख देलियै ओहि लागी। के सास एहन कथी सुनै छै? लऽ चलू ने माय के, हैं? इज्जत कराबै छलै माय जी। की? बाहर बाहर कनी बात कर लिअ हमरा से। आउ आउ। माय जी, हमर साथ नहि छोड़बै। देखियौ। माय जी, आब जब जब ओ आ ओ सब समझे गेलै तऽ ओहि बातके तीरैके कोनो बात नहि छै। आब अहेँके ओतऽ अहाँके साउस चलिए जेतै, मानि लियौ एक कनी देरके बात छै, अगर चलिए गेलै तऽ बेचारीके की कहतै अहाँके गाँव घरके लोकसब कि बेटा पुतहु दू दू गो छै आ एको गो नहि रखलकै? आँय, कते से तऽ ओकरा सबके सोचबाक चाही ने। आँय, हमर कोन गलती छै? हम तऽ चाहै छी कि हमर माय अथी सासू माय के दुख नहि होय। कोनो तरहके दुख नहि हेतै। एम्हर आ, एम्हर। माय, अगर कोनो तरह के दुख हेतै ने तऽ हमरा एहिठिन आबि जेथिन, नहि तऽ दोबारा आब अगर यहाँ की करे के कोशिश केलकै ई सब तऽ सीधा सीधा हम जे है से एक्शन लेबै और एकरा सबके जेल के चक्की पिसबेबै। पाहुन, केहन बात अहाँ करै छी? एतनियो नहि आब गलती होतै पाहुन। ये चलू। ये बुझ रखब। ठीक छै। माय, नीक से रहियो, कुछो कहतू तऽ फोन करियो हमरा। अरे हम कोनो छियौ ने तरह के गे। दुख नहि होतै माय। गाँव समाज किया है कन? दू दूगो पुतहु है ना करेला। गाँव समाज में एहि तरह के बात होइत रहतै आ गाँव घरुआ सब देखैत रहतै? गे चुप नहि कहियो, बैसल रहबै हम। जा। ठीक छै, जाइ। जा। कोनो बात। अहाँ कनि बढ़िया से ख्याल रखबै। जाउ, जाउ। बुझलियै, अहाँ पर बहुत विश्वास यऽ। जा। माय, चलै छी हमसब। माय, जाइ। कोनो तरह के बात हेतै तऽ हम रहि फोन जीतो कऽ देब। नहि रहि जीतो। ओकरा ई मजा। जाउ लेमान, जाइ छी काकी हमहूँ। ठीक छै बौआ, खाना खा ली तऽ। देख लेलियै सब्सक्राइबर बाबू अपने सब यो, एगो माय बाप 10 गो बाल बच्चा के प्रतिपालन कऽ लै छै, लेकिन 10 गो बाल बच्चा मिलके एगो माय बाप के प्रतिपालन नहि कऽ पाबै छै। आँय, लेकिन ई गलत बात छै। आँय यौ, माय बापके जते सेवा करबै ओते मेवा पेबै। आँय, आ ते ते ओहि माय बापके अहाँ सब दुख देबै तऽ ओ माय बाप कतऽ भऽ कऽ रहतै? कतऽ भऽ कऽ रहतै? आ ओ माय बाप जे कानतै तऽ अहाँके पड़त कि नहि पड़त? ताहि दुआरे एहन गलती कखनो नहि करब जेहन गलती एहि वीडियोमे ई सब केलक हन।